सरकारी स्कूल में घुस जेतै पानी तऽ ठीक रहतै बहन के। भाई माछ खाए लगे थे ना। हाँ देख, सबसे पहले तो तोरे पापा का तो काका का तो, अरे हाँ कैसे मने मने करना गया। हाँ ओ भाई, हाँ हाँ देख कट गेलो। आप गेले, आप कोई उपाय नहीं है सर। धीरे धीरे दूरिये बढ़ल जाए एकरा आर के। हाँ रुकू कटे। हां कजी भेले मने करना रे लक्ष्मण हल्का। सब चल ओइला सने त हल्का जा पर। नहीं फेंक फेंक दे, नहीं काट एक आध एकरा। लक्ष्मण हल्का मने कर। ओइ काट पे जाओ। बच्चा जेबे कना तो वो पर यार टेंशन नहीं है अपना। कत्ता से घटी जेते आर जते अथी होय ओते प्रेस होय ना। हाँ अब देखबे लगा। छोड़ो, पढ़ के धस ना करते ओकर गोर लगा। ए भाग ले गोर वाला धस ना करते हो। हाँ हल्का होने करना। पोस्टर से बोले हाँ कहाँ पड़े हो चार होते बाकी बड़ काटे लेकिन आ वो गोर वाला करते वो खराब। पुला से बेसी पानी आबी तऽ कता लगले अभी। आप का पुला नहीं होते कोई आ जाए। 4-5 इंच तो देने चले रहो थी। 5 इंच क्या 2.5 इंच, हाँ 5 इंच होते। कर दे अथी ग्रेवल 3 इंच है। 3 इंच है। ए सब क्लियर हो जाता है। बस दूरी बढ़ा डाल के यार सब क्लियर हो जाता है। वो तो तक लगभग लगभग वहाँ तक ले क्लियर होता है। बांस जे खारा जे हाँ। सब गायब हो जाता है। एने न होते। अब भऽ गेलै एनी का। उ पुला होइ छै धंसि गेलै नीचा, मालूम हो? कौन? हाँ ना। हाँ ई उठि गेलै धंसि ए गेलै। हाँ हाँ पानी नहीं देते अब कतो। ए वही हो तो गिरा लगले। कोई और के